बाप रे बाप, चूड़ा दही आइ दिन से हम नहि खैबे। ई देखू तऽ, आहा, एहि गाछ लग बुझाइए कोइ नहि आबे वाला है। अही हम झाड़ा फिर दै छियै। आह, अरे बाप रे बाप, पेट जे गुड़गुड़ाइए। ए छोरा सब, हाँ। चल न अपना ओहि जे बैठ के गाछ तर में से सब दिना बैठ के गजा सजा चित्र छलियै, चल न ओहि जे फेर बैठे छियै, बनायब एक दू चिलम हेतै तऽ। ठीक है, तऽ चलू ने तऽ। हेतै। चलू तऽ। हेतै, चल। मत पूछू। बाप रे बाप, ई दशा हमरा कहियो नहि भेल छल। बुढ़वा अपना आर के बैठे वाला ठोप पहक देलकै रह। हाँ रे हाँ, अपने सबके जगह पर एक दिन आए बुढ़वा, हम सब जमा दे। रे रे ससुरो सब, ई छौड़ा सब हमरा भगले कि नहि? ससुरो सार सब भरि दिन नो चौड़िए चाचर में रहै है, सुख चैन से हमरा झरो नहि फिर दैया। हौ बुढ़वा हौ, वैसे जे हक देलक, तोरा लाज विचार के काम नहीं आगो रहती है? रे रे सार रे, तोरा घर में हम हगियौ आँय, चौड़ी चाचर में नहीं हगू। देखै छी ना उल्टल बुढ़वा के, देखै छी? बुढ़वा कथी खा के आयल? कथी ठहर। खा के आयल? ठहर, तोरा बाप के कहै छियौ आइ साँझ में जाके। देखी तऽ, ई तीनो नंगो चंगो कऽ देलकै रे। बाप रे रे, पनछुआ करब रे। ओ बा, छौड़ा सब बेजती कऽ कऽ राखि देलक। ई सार सबके घर में हम हगियै ऐ से ई चौड़ी चाचर में नहीं हग दैया। हाथ धो कऽ ई तीनों हमरा पीछा पड़ल है। आइ ठहरै छियै, साँझमे एकरा बाप सबके कहबै। अब की करू, पानिओ उझलि देलक। इज्जत के सवाल है, कोई देखै छियै, कोई है कि नहीं? अब की करू, अब खेसारिए काटि लै छी।